आइ हटिया छियै, कहलियै हटिया देबै कहि कऽ एकटा पठेलियै बकरी देखाबै लए, गेले छै। कखनी एतै किया नहि गेलियै, 10 तैयो चलि एलैया। तोरा जे छै चूड़ा मुढ़ी खियाबै छियौ, कचरी लटले जाइ छी। आँय, तोर बाप में छियै ने हेतौ कहियो, हम किए नहि छियौ। आहा हा। आब कनि कनि के सामान आनि कऽ राखबै तब ने हेतै। कहलियै एकटा साड़ियो लेबै एबरी, पैसा तैसा देतै कि नहि देतै, की करबै? भैया कतऽ गेलै भौजी? भैया पठेलू बकरी देखै लए, कहलियै कनि बकरी ठोकि देने छै, कहलियै देख आबू कोइ आब। हँ तऽ घड़ी अहाँ ओकरो कामे पर भिड़े न रहै छियै। लऽ पैसा, हम जाइ छी हटिया पर। ओकरा काम बने भिड़ेबै तऽ ककरा भिड़ेबै? अहाँ सूट बूट पिन्हलियै, आब हैया निकलबै तऽ एके बेर रातिए के अयबै। मोबाइल हमर खराब भऽ गेल छै, हमरा नीक नहि लगैत रहै छै मोबाइल बिना। लऽ हमरा पैसा, हम जेबै हम चौक पर। कतऽसँ अहाँके पैसा देब? ई हमरा कोन टका छै जे हम अहाँके टका देब भाई? भैया, भैया के कथी ला पठा दै छियै? जब बुझै छी हटिया हँ तऽ चौक जाउ पर जाइ छी। पोखरि पर तऽ छै, है तऽ जब मांगब ओकरे से। हमरा लग पैसा तैसा नहि है जे हम पैसा देब। कनिए दे भौजी, 500 टका दिअ ने, भए जेतै। नहि छै हमरा लग पैसा। ई हम एकटा टका राखने छै, एक दू टका राखने छै, 200-300 छै हमरा लग। कहलियै काल्हि खुना जेबै कनि सामान तामान आनबै कहि कऽ। अहाँ ऑटो खुना मोबाइले चार्जरे तऽ इएह तऽ वएह बिगड़ल रहैए। हमरा लग नहि छै एको टका, जाउ। आइ जे नहि देलियै पैसा, हमर मोबाइल जे ठीक नहि भेलै आ ओतऽ जे राखऽ पड़लै, तऽ रातिमे अहाँके मोबाइल नहि देब, अहीं मोबाइल लए कऽ हम सुतबै। अच्छा, ओते धमकी नहि देखबू हमरा। धमकी नहि हमर देखऽ हद हमर घड़ी मोबाइल जब हम पैसा काटि मांगैत देब। रहै छियै तऽ अहाँ एतबे नखरा करैत रहै छियै। ए बाप रे, करै छै केना जेना आइ गेल अथी करै छै जहन तरकारी सरकारी नहि नहि आब चलि जा भैया के ओतऽ कहब। भैया हैत ये ओतऽ, ये ओतऽ पोखरि पे है, जा ने मांगला ओहिठिना पैसा। नहि देबै पैसा तऽ नाचले जेतै, रातिना हल्ला उठेतै। तेहन छै छबे गेल छै। भात खेबही? मिमी मिमी करै छी ते हमरो जी तोरा नहि तऽ बजल भे भे होइ छै ने। हमरा बजल, हमरा नहि बुझि के देखाइ तऽ हे मुँह दुसबी तऽ तोरा मुँहे फोड़ि देबो। पट तोरा फुकना कीन देबो, तोरा कचरी कीन देबो, जैकेट कीन देबो जाड़ा महीना ऑनलाइन वाला, मोबाइल कीन देबो टेलीविजन देखे वाला। तो यूट्यूब देखे छी? बौआ हो ए। आँय? गाना सुनै छी? अरे अपने धुन में छै, ए, सुन ने, कहै छियै। आँय की? ई छागर बेचै वाला छ? तऽ बेचै वाला नहि छै तऽ तोरा केना बुझल छै? कोरा मे राखि कऽ बेचै छियै हम। नहि, बड़े घुरलियै, ई इलाका घुरि गेलियै, कतहु नहि भेटल। आ तब एक आदमी कहलकै जे ओ जे कोरामे लए कऽ बैठल छै ओ आदमी छागर बेचै वाला छै। कते दुलारू छै, कते नीक से अच्छा बैठल अच्छा रहै छै। कते कते दाम कहै छै बुआ, कह तऽ। दाम एकरा हम 5003 रुपया कहै छियै। ए, ठीक से कह ने। ओ लेबा तऽ ले, नहि तऽ जा। ऑनलाइन बच्चा मंगेने रहियै हम, बकरी के बच्चा। अरे ओ बुझि गेलियै, लेकिन ई दशहरा आबि गेल छै ने, ताहि दुआरे जरूरी पड़ि गेल छै। तेहन तऽ नहि छै कतेक एकर आइ आइ आइ, हमरा खसरी बकरी में भिड़बो ने करिए। सलमान खान वाला कट छै आकरा जे छै, एकरा देख, सन्नी देवल वाला, सन्नी देवल स्टाइल छै साला ई। अरे सलमान खान समी सनी देवल के हमरा जल्दी नहि छै, एकरा बेचबा। ई लेबा कि उ लेबा? ओकरो दाम के कतेक कहै छै? ओकर 13,309 रुपया। अच्छा, 13,309 रुपया। अच्छा ठीक छै, एकरे कह मिला कऽ 5003 रुपया है। केहन आदमी छौ हे? कोइ जे कोनो पैसा देबऽ कि फोकट में तू हमरा देबक? लेबा खसी बकरी? अरे एकर मांस कते छै, ओकरा वजन करबै ने तब ने बुझबै। आकर जे मांस खेतै ने, ओकर डायबिटीज ठीक भए जेतै। अच्छा, ओ ब्लड प्रेशर ठीक भए जेतै। ओकरा जे पेट में अपच हेतै से ठीक है है। अरे देखै छियै भाईजी। आइ ने दूर से देखे ने। दूर से देखै छियै, कना देखबै तब ने कते दाम पैसा देबन तोरा हो। ले देख। हाँ। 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 कते दुलारू छै। अरिया छ कि नहि छ से बात। हाँ अच्छा ठीक छै, ले ठीक से कह। तू मोल मोला नहि कर। हाँ। हमरा तऽ कोना के बेच ली छी। कहबै छागत नरिया बीज लए के ले आ चर्च नगर दारू पिलबै सार के। हाँ, कह कह। दाम जे जे एक बेर नाम कहियो 4000 रुपया। 4000 के छै ना, तऽ हम तोर 4000 रुपया दै छियै बुझल। आ ओ जे 3 रुपया कहलक से नहि देबऽ, ओ तोरा छाँटि लै छियै। आ दोसर दिना दए दिअ। हाँ दोसरे। हे तेरी के तऽ तोरा एकटा एन पी नहि राखबह। हे ला, 4000 कहलक ने, तऽ 2000 तू अखनी ला, बुझल ने? आ 1003 रुपया रहि गेल, तोरा हम बादमे दऽ देबौ। एगो शर्त छै। हाँ। बकरी खस्सी जे हमर लेला ई छागर। हाँ। एन्ने माथा तू नहि जेबह, एन्ने माथा जेबह। अरे हमर घरे ओने है तऽ ओने ने जाए ने, की करे जेबे हम? आ ना हमर कनिया देख लेते, हमर माय देख लेते तऽ बजते। अच्छा अच्छा ठीक छै। तू कते नीक आदमी छी ने गो। हाँ, हम नीक आदमी छी बड़, बड़ी नीक आदमी छी, बुझली ने? की नाम छै बुआ रे? तू बकरी लेबी कि हमर एड्रेस लेबी? नहीं सा कहलियो, तू बड़ बड़ नीक आदमी छी तू। जा अपन काम कर। हे भगवान, बाप रे, कतऽ कतऽ घुरल छी, लेकिन एते सभी सस्ता में कतौ न पटल। धन्यवाद दै छी बौआके। अरे बाप रे, 10,000 कहै छलै, लेकिन हमरा कमे समय पटि गेल। आइ तऽ एते उमर भए गेलै, कहियो एहन रुपैआ हमरा हाथमे नहि आयल छै। हे गांधी जी के दिया दौड़ अगो बाबू गो बाबू, आइ तोरा हम दारू में घोंटि घोंटि के पीबो, आइ छोड़बो नहीं गांधी जी। आइ चल ना अपना कनिया के कहबै, ये कटास पकड़ लेलक, ये नरिया पकड़ लेलक, ये ओतै जे टांग हाथ पटकबै ना, कानिते जेबै ना, विश्वास भए जेतै, अपना दारूओ पिए ले पैसा भए जेतै। चलू ने, मजा आबि गेलै। आह, देखी हैं मटका दारू पीलिए ठीका पर कनिए कनिए नीचेन में एलिए, एहिठिना औज गौज नहि होइके चाही। ठीक। औज गौज दारू पियत खिना औज गौज भए गेलै तऽ मतलबे नहि रहि गेलै दारू। मजा नहि एलै तब। तब मजा। दारू पिए छियै अपना पैसा के, ककरो बाप के पैसा के नहि पिए छियै। नहि, ले ले शुरू कर। आराम से पी। गिलास तऽ बिसरि गेलियै कि गिर गेलै? बिसरि गेलियै, आब गिलास लाबै लए जेबै, एहिमे लगा ना। एहिना एहिना के पी लेबै घट भैया। घट। एहिमे से? हाँ। ले, पानि बाद में मिलेबै। एहिना पहिले बाप खाली कए ले। चटपटी चलाब लगे तऽ नीक उजर उजर गो। संजीव बा। ई करही बा के तऽ कामे ने नीक छै। मिर्चा दिया दे। सब कुछ मिला ले सौंसे छै। हैया, सौंसे। साबुते वाला कहली ले ला, देखै नहि छियै? ले एक बेर टेस्ट कर। ए प्याज के जेना पेट खराब चलो देखी तऽ। सोलबै हइ छै ओकरा ठीक को। छै वो। सात प्याज आय तोरा तो दांत काट काट एक बेर लगाही ना पैक। हम लगबा चेक कर। कनी चढ़ा दे भैया। ककरा चढ़ेबे? धरती माता चढ़ा के। दे, बाद में छी ना। हे धरती माता, एहिना हमर छागर चोरा चोरा के हम बेचैत रहबै, पियैत रहबै और दारू पियैत रहबै। हमर कनिया घर में एक बेर ने लोग कहै छै हमरा, हरदम ठोकिते रहै छै लाठी लए के, जेना हम पिटना रहियै, ढोल रहियै, नंगेरा रहियै। नहि पार्टनर? सही बात छै। ले। केहन छौ? बड़ी हार्ड छौ। एक नंबर। ठंडा बहुते छौ भैया, फ्रिजे में से लाबले। कड़ा छै की? कड़ा छै। कड़ा छै। एते टाइट। तारा एहिमे तऽ पिउ ने। तऽ पानी ओहिमे मिलेबै तब ने। लाउ तऽ देखिए, चेक करिए। लाउ। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी याद मिटाने को। छागर बेचने को, यादें मिटाने को, अमोगी से मार खाने को। भैया, नहि कहे पड़तै भैया, आइडिया दै छियौ हमे। उ कोनो बात नरिया नहि छै। झपटि लेलकै, धड़फड़ा के मोबिल लग खसि पड़िया। यो बाप रे, लग गेलै, बाप रे बाप। केना करबै? घर पर जेबै तऽ केना करबै? कहै है की नरिया खा गेलै छागर के। तऽ तोरा रोक हमरा जे मारे लगतै ना तऽ तोरा रोक यहाँ बचा लेबही ने? हमरो के गवाह ई नहि बाजै छै ई नहि बाजै छै नहि तू ठहर। नहि पिया देबै एकरा। हमरो के जे छै से सपोर्ट करबो नहि नहि एक पैक और दे दे नहि नहि तोरा विश्वास नहीं अगला उठा अगर चलि गेलियो तऽ पक्का झगड़ा नहि लगा देलियो तऽ फेर कहियो जो तोरा चेक करे के तो क्या पैक लियो देबही हमरो बाप घर सम्हारि देबै नहि देबै एकरा पियला नहि ओतौ लड़ाइ मारि भए गेलै हमरो आर कतौ बोलो उल्टे दारू पिया अते बड़ा धमकी बर्दाश्त करी एकरा जे बड़का हीरो रहल हाँ, रे, रे। एकरा से नमर हीरो तऽ अपने छियै हम बड़ी समर दै छै ई सब सबटा आब माल जाल आबै वाला बेर भए गेलैया कामो धंधा कते रहै छै अंगना घरमे ये भौजी हाँ। तोताराम भैया कतऽ यऽ उ ओकरा तऽ छागर ओतऽ देखै लए पठेलियै ओहि पोखरि महार पर उ तऽ बैठ के ओतऽ पोखरि महार पर दारू पियै यऽ दारू पियै छै आ पैसा कतऽ से लावलक से पूछलियै कतऽ से आनलक पैसा अहाँके छागर के बेच लेलक ओहि ठिना चौक पर से दारू लाबि कऽ सब गोरा दारू पियै यऽ मारियो छागर बेच लेलकै या तब कथी केकरा देलकै ये फुकन बाबा के देलक व्यापारी नहीं है बकरी का बाबू सब उ छागर बेच लेलकै हाँ नहीं विश्वास है चलू ना हमरा संग सब गौ केना के हम की करबै गौ चलू अखनी। साचे कहै छै यार अखनी चलू ना हम देखा दै छी अहाँके ना गौ गौ चलू। आइ भगर खसुआ के छै। आँय, तोरा के सिगरेट जे छै एना के पी धुइयाँ छोड़ा दे सार के हाँ धुइयाँ छोड़ा के देखा देता ओहिना के पीबै आर चिन्नी जकाँ फेकै छै भैया नाम नहीं पियो सिगरेट तोरा के पी हम्म, बहुत हो गेल। विश्वास नहीं है ना छागर अहाँके बेच लेलक हैया देख लियो की काम सब कर रहल यऽ हाँ, रे ए चल ना रे हमर घर वाला के सीधा पैसा करबे के सारा पैसा बेचबे हां छागर बेचबे का ई सारा झाड़िया सब जर में सब दिन थोड़ी बचै छै भौजी छोड़ि दियौ नहि मारियौ नहि मारियौ पैसा लाग पैसा का छै कथी ला पैसा छागर का छै छागर सागर हां ओकरा धान में छै की छै मेन मेन ई फौजी बात छियै ई फौजी बात छियै जत्ता ई रहे तत्ता छागर बेच के तब पियै यऽ अरे छागर बेचबे। अरे तोरा नीक नहि तोरा तोरा नीक नहि, तोरा पियो नहि देलही। ए छागर बेचलिही पैसा छागर नहि बेचलियै छागर चलू ने ओतऽ छै कतऽ से छागर छागर हमरा ऊपर के छागर बेच देलक साटा फौजी बा बदर खसुआ छागर नहि बेचलियै ये 6 महीना से बेच कर अथी पोस पोस कर राख लिया अगो बा। हैं अगो बा। खिया करे 10वीं एलो त बेच ओ तोरा चश्मा वाला छोड़ा कल गाँव चश्मा वाला उल्टी अगर नहीं मार गो घर वाला आबो चल पहिले आज तोरा हमर नहीं एक हफ्ता साथ लियो हम त फेर कथि ले कहिया हमर नाम नै छै हम छागर जे छै ना गो हरा गेलै गोटी आन दे गो छोड़ि दियौ हे भैया के नहि मारियौ हे बाप गो अरे बाप भैया के तोरा खातिर हमहूँ तू मारि त खाइ आबि छियै। नहि सकै छी ए भौजी यहाँ छागर बेचबेलक यहाँ व्याह छियै व्यापारी के छागर बेचेलक चश्मा वाला छोरा तोरा देख लो अबे बाप अतः जतऽ से ततऽ से हमरा पैसा ला नहि तऽ आइ तोरा हमर बाप आ बियाह मोड़ गेलिए गए बाप छागर ककरा बेचली छागर जे छै ना हाँ नरिया खेना जाइ छलै ना नरिया खेने जाइत रहै कथी भेल नरिया खेने जाइत रहै नरिया के बाप कहियो कीन के नहि देने रे मौस के बाप गो पदर खसुआ सदर सारा धुआ स्वाद लेलकै हमरा कत्तो भए के ई नहि रह देलकै हमरा पदर खसुआ कत्तो बेचलकै छागर केकरा देलकै नहि देलकै आब कत्तो जब हम ताकै लए छागर के नरिया क्या गेलै नरिया अरे बाप